तेरी उम्मीद तेरा इंतजार करता हूँ ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करता हूँ। अखन तक नहि एलै, कतऽ रहि गेलै? कहलकै छल जे सबेरे आयब, बड टाइम लगा देल। कखन एलियै? कहि देने एलियै। अहाँ कते टाइम लगा दै छी? हमरा सबसे छुप छुपा के आबऽ पड़ै छै ने, लोक सब रहै छै रास्तामे। अहाँ तऽ छौड़ा मोड़ा छी तऽ एहिना चल अबै, कोनो बात छौड़ा नहि छै। मोड़ा छियै तऽ हमरो डर लागै है ने। देखियौ, हमर घरवला एतऽ नहि छै ने, से सब नजर रखने रहै छै, कतऽ जाइ छी कतऽ नहि जाइ छी, से ताहि दुआरे। नजर राखे तऽ राखे दियौ, दुनू गोटा प्यार मोहब्बत करै छै की। झूठोके फोन पर जोर जोर से गप कैली, हँ जाइ छियै तऽ पुछबै डीलरबा से कहिया की करतै नहि करतै से, आ तकर बाद मोबाइल धऽ देलियै, फट से निकलि गेलियै। लोक सोचलक की जे डीलरबा ओतऽ गेलै। एगो सब बात दिन बहाना टारे पड़ै छै, कहू ने। एगो बात कहू? हाँ। पता है, हमरा अहें सनके बहु भेट जेतै ने तऽ बड़ नीक लगतै। देखियौ, आब हमरा सनके खोजबै तब ने भेटत, आ भेटत किया, हम तऽ छितले ने छी। से तऽ छी छी अभी ने, लेकिन अभी तऽ सिन्दूर दोसर नामसँ केने छी ने। हम चाहै छी कि अहाँ हमरा नामसँ सिन्दूर करू, हमरा नामके मंगलसूत्र पेनू अहाँ अपन गलामे। हाँ। हाँ, अहाँके जुबान पर, पूरे शरीर पर सिर्फ हमरे नाम रहै। देखियौ तऽ, ओकरा लेल तऽ हमरा दुनूके मतलब एतऽसँ भागऽ पड़तै। अरे तऽ ओहो लए तैयार छी। हाँ। हाँ। अच्छा। अहाँ कनि जे दिन कहू। कनि दिन रुकू, तकरा बाद चलि जायब की? तऽ दुनू आदमी चलि जायब। तकरा बाद हम रहबै या अहाँ रहबै, तेसर कोनो नहि। तऽ की? जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एके नजर में अपन बनेलहुँ, एके नजर में अपन बनेलहुँ। सजनी हो, अहीं के हम भेलहुँ दीवाना। सजनी हो, अहीं के हम भेलहुँ दीवाना। देखियौ, अहाँ गानेमे सब किछु कहि दै छी की? सब कुछ कहि दै छियै। आओर कहू ने। आओर सब सब हम ठीक है। अहाँके नहि देखै छी, हमरा मोन नहि लगैत रहै। अरे उहे हाल हमर है, राति दिन बुझियौ अहेंके चेहरा हमरा कखनो कखनो लगैत रहैए कि अहाँ हमरा बीच मझधारमे छोड़ तऽ नहि देब। अरे एहन कहियो नहि कऽ सकै छियै, प्यार केने छियै, कोनो खेलवाड़ थोड़ी केने हँ, छियै। से तऽ अखन तक ले हमरा एहन किछु नहि बुझाइए जे अहाँ तऽ हमरा बिसैरो जेबै कभी की। उहे ने कहै छी। कहलियै, रातिमे किया नहि अबै छी हमरा ओतऽ? अरे रातिके एहि दुआरे नहि आबै छी जे किछु छोड़ा सब हमरा पर शक करैत रहै, बुझलियै? हँ। देखैत रहै जे कहाँ जाइ है, की करै है, नहि करै है। हम बतबै छी केना आयब, की करब। मुँहमे करिखा उरखा चूना उना लगा लेब, लोग अहाँके चिन्हबे नहि करत। नहि, पागल छियै तब तऽ आओर हाँ। चोर चोर कहि कहि के हमरा मारि है, देत है की। ई, तऽ चोर चोर कहतै तऽ हम अहाँके नुकाबऽ ला भगाबऽ ला तैयार रहब कि अहिना छोड़ देब अहाँके? देखियौ, प्रेम करै छी ने, अहाँ लेल हम जान दऽ सकै छी। अरे जान दैके जरूरत नहि है, बस दिल देने रहू। हम अहाँके दिल देने छी, अहाँ हमरा देने रहू, बस एहिके अलावा आओर किछु नहि आ चाही। संगे संगे नहि रहबै? आ संगे संगे भी रहबै। जनै छी, हमरा दिल पर से ने हमर सैं उतैरे गेलै। उतरि गेलै कि ओकरा उतारि दियौ हमेशा हमेशा के लिए। हाँ। बुझलियै ने? परदेश से फोनो करै छी तऽ ओते आब, पहिने 4 बेर बतियाइ छलियै भरि दिनमे, आब एको बेर नहि उठबैत रहै हम छी। तऽ कहै छियै ओहो नहि उठाओ। कभी कि मोबाइल के नहि हो तऽ फोड़ि दिया, कभी कि मोबाइल खराब भऽ गेलै की। धीरे धीरे। हाँ। आ ओ सब करैके कोन जरूरी छै? एक दिन हम दुनू एक भग भागिए जाउ की। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है। मुझे बस तुझसे दिल लगाना है, हद से गुजर जाना है ना। हद से गुजरऽ के नहि छै, दुनू के एक भऽ के आ ई दुनिया में जियऽ के छै। हाँ। की? साथ जिए के है, साथ मरे के है। हाँ। आ देखियौ ने, अखन तऽ नहि ककरो पता चललै हन, आ ककरो पताओ चलि जेतै ने, कोइ दिक्कत नहि। अहाँ जँ हमरा घरे देखबै कि गुलगुल हुअ लगलै टोल पड़ोस में, हाँ। निकलि चलब। निकलबै कथी लए? अहाँ हमरा घरे चलि आयब। जब हम राजी छी तऽ अहाँ राजी छी तऽ दोसर के की करतै? की करतै? तऽ हाँ, ठीके कहलियै। मियाँ बेबी राजी तऽ का करेगा काजी? ठीक छै, सुनू ने। की? जाइ छी तऽ कोनो देख लेतै तऽ दिक्कत भऽ जेतै की। एते जल्दी आबै छियै धरफड़ाय ला, जाइयो में धरफड़ाय कर दै छियै। की करी, मजबूरी छै ने। अहाँ रातिमे आउ ने। रातिमे? ठीक है। जाइ छी की, बाय बाय। कनिकबो मोन नहि होइए आब ई धन्धा करी। काका। तोरे खोजै छलियै। हमरे? हँ, हम तोरे ओहिठाम जाइ छलियै। तू एम्हर कतऽ जा रहल छह? हमहूँ तऽ हिनके एहिठिन जाइ छलियै, लेकिन हमरा तऽ ई रस्तेमे भेट गेलखिन, बुझलखिन। अच्छा, तखन तऽ दुनूके संजोग नीक बनल छह। हँ। हम जे जैतहुँ गाम पर, हम तऽ कए दिन गेलियऽ। हँ। आ गेलियऽ तऽ बस ओतबा, तू तऽ रहिते नहि छह अङ्गनामे, तऽ कहबै ककरा बात? आब की करबै काका, काम रहै छै, अकेला छियै तऽ। हँ, नहि हँ। करबै तऽ कोइ कऽ देतै से कहू। अच्छा, हमरासँ की काज छलऽ, तू पहिने कहि दऽ, तकरा बाद हम कहबऽ। देखथुन, हम हिनकासँ की काम रहतै, बुझलखिन। हमरा काम ई छलै जे हमर घरके स्थिति तऽ ई सभटा बुझै छथिन नहि, आ हिनकर पैसा हम राखने छियै सेहो हम बुझै छियै। हँ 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 बुझलखिन। हँ। तऽ ककरो एक बेर लोक दऽ दै छै आ तकर बाद जे कहै छै जते हमरा दौत, तऽ कनि ओ दोसर इज्जत प्रतिष्ठा रहै छै। जब आँय? सबटा बात बुझलखिन? बुझिते छहक, सुनथु ने। आँय? देखियौ तऽ बाजऽ देथिन सबटा तहन ने। बात बुझिते छहक तऽ आब एहिसँ आगू हम की बाजी? एखन हम अपन गलती अपने महसूस कऽ लेलियै, तऽ ई आब जे कहथिन हम सेहो बर्दाश्त करबै। नहि नहि, ई तऽ से नीक पहिले बात छै कहू। जे अपन गलती आँय? महसूस। अच्छा ठीक छै, आब घर पर नहि तऽ एहिठाम भेट गेलियै, लाबऽ पाइ दऽ। देखथुन काका, पाइ रहितै हँ। तऽ हिनका कहऽ पड़ितनि? हिनका कहैसँ पहिले हिनका हम दऽ दैतियै। ओ तऽ पाइ दै लए नहि जाइ छलऽ आँय? हमरा घर पर? नहि काका, पाइ दै लए नहि जाइ छलियै। ई सुनथिन तब ने, पाइ लैए लए जाइ छलियै आरो। आँय? बुझलखिन? देखथुन केना चौंक गेलखिन। आँय, हमरा बहुत जरूरी छै, बुझलखिन। एहन इमरजेंसीमे जे काका सम्हारि देथिन तऽ बहुत गुण मानबनि। एकदम एकदम। बुझलखिन? तो तऽ कोने आँय? नहि छह एखन। हँ, आ कते आदमीके जरूरत रहै छै ने, हँ। तऽ कनेक भिक्स वगैरह लगा लेलक जाहिसँ नोर खूब गिरै, हँ, ताकि बुढ़वा जे छै ने ओकरा पर मोन द्रवित भऽ जेतै आ रुपैआ दऽ देतै। लेकिन देखू आब काका। सुना, हम अपना करेजाके जे छै ने पत्थर बना लेलियै। आब जमाना नहि रहि गेलै ककरो मदद करऽके। देखथुन काका, लोर गिरै छै तहने लोक नहि बुझै छै जे लोर, आत्मा लोकके कानै छै कि नहि। हँ। तऽ ओहिसँ लोरसँ ज्यादा आदमीके से आत्मा केना कानै छै, बुझलखिन अहिना कऽ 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 सब आँय? ठगने छै। देखथुन, हम नहि ठकलियनि। एक बेर 2 लाख रुपैआ लेलियनि, सेहो लऽ कऽ दऽ देलियनि। बेमानी केलियनि, सूद मूड़ सभटा जोड़ि कऽ देलियनि। इहो 40,000 लेने छियनि, इहो लऽ कऽ दऽ देबनि। हमरा 10,000 रुपैआ आरो दौथ, बुझलखिन? हमरा हम लग बहुत एखन गुण मानबनि हमरा हिनका। लग एखन एकटा रुपैआ नहि छै। देखथुन केना बजै नहि। छथिन। दुपहरियोमे अथी बेरियामे हिनकासँ पैसा काल्हिखिन लऽ गेलनि आ 10,000 हँ, तऽ रुपैआ हमरा लग बैंकोसँ नहि उठा छ कऽ अनलखिन हँ। आ काका, केना हम बजै ओकरे छथिन? दै छियै जे पिछला पहिने क्लियर कऽ दै छै, तखन कतहु जोगाड़ पाती कऽ कऽ दऽ दै छियै। ताहि लऽ कऽ हम तोरा 15 दिनका, एक महीनाके टाइम दै छियह। देखथुन, एक सुनत, एक महीना नहि, झूठ फूस बात नहि बाजी, जुबान जुबान होइ छै, बुझलखिन। हम हिनका 2 महीनाके टाइम लै छियनि। हमरा 10,000 रुपैआ दौथ आ हिनकर ओहो 40,000 छनि से सूदि मूड़ि जोड़ि कऽ 3 रुपैएसँ कहने छथिन ने जे लेब, से पहिले कहथुन। हँ। हिनका हम दरवज्जा पर कऽ पैसा दऽ अयबनि, बुझलखिन। हमसब ओ औलादक बच्चा छी। एकटा देने छियै से तऽ डूबले छै। आँय, अच्छा ठीक छै, कहै छह आ तऽ हमरा एक बेर साँझमे भेँट करिअ, हम देखै छिअ। लेकिन हे, 2 महीनामे हमरा सभटा चुकता यदि नहि करबऽ तऽ ऊपरवला सभटा देखै छै, नीक नहि करत। देखथुन काका, हे शराप नहि दौथ, पाइ देथिन आ शराप नहि शराप दै दऽ कऽ छिअ। नहि दौथ पैसा, लक्ष्मी दऽ रहल छिअ, बुझलखिन? लक्ष्मी। नहि, तऽ लक्ष्मी हँ। दै छै तब ने हिनका लगमे जाइ छियनि। बनेने चलियौ हमरो अपन। देखियौ, अभी अङ्गने बहारै छियै? हँ, तऽ हम अंगना तऽ 3 फेरा के बहारै छी। भोरे बहारली, अच्छा, दोपहर में बहारली, फेर साँझ खन बहारली। ओ 3 बेर बहारै हँ छी। बैसू ने, की बात? ओ लागि गेल छै, बकरी छकरी सब लगा देने है ने? हँ, तऽ जकरा रहै छै तकरे ने लागल रहै छै। तऽ केना बजै छै? जकरा हम हम तऽ नहि ई नहि करतै कहै तकरा की छियै लागल रहतै, कहू? जे की कहै छै, किया लाग बकरी छकरी छै, पोसि कऽ पैसा रखै छियै तब ने पैसा आइ तऽ केओ मुँह के लए चमकै है, मेहनत से कहू करै पहिले। छियै तऽ की? आँय? यही ने। देखियौ हमहूँ तऽ खा के मेहनत- पलंग पर सुतल रहबै, मेहनत नहि करबै तऽ बकरी आ छकरी हमरा से भऽ जेतै? देखियौ, मेहनत हमहूँ सब करै छी। आब अहाँ एते जीत जात कऽ के घूमै छी आ हम घर अंगना के काज करै छी, अपना माल जाल में लागल छी। ओ तऽ जीत जाट हमरा केने 2 रुपैआ छियै नहि तऽ होत एहि कि पर- अहाँके होत? जीत जाट रूप करने छियै तऽ एहि पर अहाँ किया जाइ छियै से पहिले? मने अबिते एलहुँ हन आ लोल ठोर चमकाबऽ लगलहुँ जे अंगना किया कयल से पहिले अइली कहू। अइली आँय, किया से मनुख कहू? आदमी लक्ष्मी होइ हाँ छै। उ पहिने वाला बात नहि छै कि बुझलियै? आब 4 गो मौगी बैस के घोंघाउज करैत रहल। घोंघाउज किया सब अपना करतै? अपना काज में लागल छै, आ जे मौगी हम ई घोंघाउज करने कहली फिरै हन। छै ना तऽ बुझब खाली दिमाग शैतान के होइ छै। इंसान के अगर काज देखियौ। रहे ना तऽ ओ अपना काज में लागल रहे के चाही। देखियौ, सब काजेमे लागल रहै छै आ कोइ ने ककरो घोंघाउज करऽ लए जाइ छै आ खिलाफ करऽ लए जाइ छै। हम ई कहली हन जे 5000 रुपैआ यऽ तऽ दिअ हमरा, बुझलियै? हम ताहि पैसा लए छापऽ वाला मशीन जे छै ने ओकरा सरफ में बोर देने छी धोए ला, आ ई छपबे नहि केलियै जे 5000 रुपैआ अहाँके दऽ दी। जा- आ ये लाज नहि होइया अहाँके? हमरा लाज नहि कहिया होइया? लाज होइया? भर गाँव के पाइ यहाँ नेने छियै लाज पर सुतल छी जे लाज होतै हमरा ना ना भर गाँव के पाइ नेने छी आब हमर घर छूटल है तऽ हमरो अहाँ लिअ भरि गाँव बंद के करऽ ककर ला पाइ लेने छै एगो घंटी बुढ़वा के पैसा लेने छै और ककर पैसा ओहो बुढ़वा कहलखिन जे देब हम 10,000 रुपैआ एना ते कोटा उठाबऽ गेलियै तऽ ओहिठाम 10 गो 12 गो आदमी आ घोंघाउज केने कि बाप रे बाप चुंगली पास फल्ला के पाइ लेने छै चिल्ला के पाइ लेने छै ओकर लेने छै ओकर लेने कते छै झूठ बाजै छी कते तऽ, बचा के राखबै झूठ ओते से बाजै पहिले छी। कहू ने भगवान सबटा देखै हम छै, की जाने गेली कि गाँव में अहाँ सबके पाइ लेने छियै हम की जाने गेलियै नहि एते कतौ बाज नहि भेलै लोक आबै छै तऽ मन उगन लागै छै एहनो कतौ भेलै हन पाइ मांगे लए ने भर गाँव के पचने छथिन आब हमरा लए ने डुबाबऽ लए नहि कहै छी नहि रहतै तऽ कते एते ताम झाम कऽ के घूमतै लोक नहि रहत तऽ सतुआ खायब नून खायब लेकिन अपना घरमे रहब गिरथन बने इहे चलते ओकरा पर गुस्सा हमरा चढ़ि जाइ कन कुछ से कुछ बाजि देबै तऽ फेर झगड़ो भऽ जेतै एते कहीं लेट लगल की हँ ओकरा चक्करमे एते एते देर तक हमरा खा रहै पड़ैए पता नहि कत्ता रहि गेलै नहि रहि गेलै कखन से ठाढ़ छियै जाउ हम अहाँसँ नहि ना बात सुनू करब ने हम बुझै छी अहाँ तमसायल हेबै लेकिन ओकर कारणो बुझियौ ने कारण कहलियै कथी कि बुझू अङ्गना घर बाहर के फटक लगा दै छी जाइ छी ओ चुंगली नहि छै से टोला पर वाली चलि आयल की कहैया 5,000 रुपैआ दियौ पाइ फड़ै छै ककरो घरमे आँय ओकरे से मुँहा मुँही झगड़ा हुअ लागल तऽ लेट भऽ गेल सब दिन अहाँके झगड़े होए लागैए सब दिन हम अहाँ यहाँ यहाँ पर आके इंतजार करै छी कहियो अहाँ इंतजार हमर केलियै हन देखियौ आब एना करबै तब तऽ भऽ गेलै हमेशा यहाँ खाली गुस्सा दिलाबैत रहै छै हमेशा गुस्सा दिलाबैत रहै छै जा दियौ जे भेलै से भेलै आब लेट भइए जाइ छै अरे तऽ की कहियो कम करियै? से कम अहूँ तऽ आके इंतजार करियौ आँय हम तऽ इंतजार करबे करै छी हँ। कहियो हमरा से पहिले अहूँ आके तऽ ठाढ़ रहू बात ई नहि छै कि हमरा टाइम निकालके आ सबके टोला मोहल्लाके देख के मुँह एना कऽ के तब निकले पड़ै छै अहिना निकलि जेबै अहाँ तऽ छड़ा छाटी जे खाइत होबै एना पैंटमे हाथ पोछैत होबै चलि दैत होबै से बात नहीं है हमरो गार्जियन है ने हमरो ओ घर तऽ परिवार चिन्ते सब छी। है सब कुछ के देख के चले लेकिन पड़े डर लगै छै ने कि हमरा घरवालाके कोनो फोन कऽ के नहि कह देबै लेकिन आब हमरा टेंशन नहि छै डराइ छी कथी लए प्यार के लिए डराइ लए आँय आब हम डर नहि करै छी ककरो डर उर नहीं करू प्यार के लिए तो दिल खोल के करू और की? की, हाँ। सजनी हमर देखू एक नजर बिजली जका नहीं गिराबू दिल पर हम ही के दीवाना छी दीवानी हमर हम ही के दीवाना छी दीवानी हमर देखू एक नजर देखू ना एक नजर देखू एक नजर देखू ना एक नजर अहाँ तऽ बाते बाते में सब किछु कहि दै छियै की हम तऽ चाहै छियै कि पता है गाँव घरमे नहि रहितियै ने कतहु बाहरमे रहितियै तऽ खुलि के दुनू गोटा रोमांस करती किए हमहूँ तऽ प्यार वएह करती चाहै किए छी। मोहब्बत करती किए दुनू आदमी हमहूँ मिलके वएह चाहै छी कि दुनू आदमी ने ओतऽ चलि जाइ छी जतऽ कोइ नहि रहितियै हम आ अहाँ रहितियै से। हाँ बस दू आदमी की? रहती किए हाँ। दुनू आदमी एक दूसरे के बाहों में धीने रहती सुनते रहती हम अहाँ के प्यार करते रहती अहाँ हमरा प्यार करते रही मोहब्बत करते रहती ना वएह ने, कोइ टेंशन नहि गाछी में किया मिलै छै घरे में चलि जो ना पलंग पर सुतल रही है आ दुनू आदमी जते प्रेम करऽ के हेतौ तते प्रेम करिहे जब लाज शरम सबटा दुनू टा बेच कऽ पी गेल छै तऽ गाछीमे मिलऽके कोन जरूरी छै नहि तोरा अपना परिवारसँ डर छौ आ नहि एकरा अपना घरवलासँ तऽ जखन दुनू आदमी लाज धाक उठा कऽ पी गेला तऽ घरे लऽ कऽ चलि ने जो हैं बाप रे बाप काका हिन गलत सोचै छथिन एहन किछु नहि छै बेचारा के फॉर्म भरऽ ला पैसा नहि छलैए तऽ वएह 400 रुपया मंगने छलियै तऽ हाँ दिअ आयल छै। हाँ तऽ एना के गला से गला नहि मिल लै के 400 छलखिन तऽ रुपया जबरदस्ती जेबी मे धरै छलखिन एते झूठ टा- कथी ला बजै छै झूठ नहि बजियौ बुझलियै ने जे बात है सच्चाइ जे सच्चाइ हाँ। कहियौ। कथी सुनै ला चाहै छै प्यार मोहब्बत हाँ हम एक दूसरे से प्यार करै छी और साथ जिए मरे के कसमो खेने छी आ बहुत जल्द दुनू आदमी शादियो करे वाला छियै हे बुझलह लाज लाज अबे कनिकबो लाज नहि के होइ कोन छौ? बात है? लाज के हैं? कोन बात है? शरम सब घोरि कऽ पी गेला है हैं? प्यार करना कोनो हे, गुनाह है ई बियाहल छै से मालूम छौ रे बियाहल छै भाई दिल हैं? लगी दीवार से तो परी क्या चीज है जब बियाल को है ना प्यार की जिसकी बीमारी लगती है उससे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है बुझला ना प्यार लगे तो उम्र आ बियाहल आ बूढ़ पुरान नहीं देखल जाए सिर्फ दिल लगे के चाहिए प्यार के बने के ला तो तू की जाने के ला प्यार के मतलब की होई यानी एतऽ तक पहुँच गेल हैं अहाँ अहाँ ये हमहूँ तऽ प्रेम करै छी प्रेम अच्छा आगि दुनू तरफसँ लागल अछि हैं तऽ आगि दुनू तरफसँ लागल छी एहन बुझे गेलखिन तऽ बीचमे पानि बनके आबऽके कोन जरूरी छलै हिनका बुतावला अच्छा यानी हम बाधा भऽ गेलहुँ हम बाधा भऽ गेलहुँ बाधा नहि। ए बादमे बड्ड पछतायब बुझलियै ने ओ मर्दबा जे अहाँके लेल परदेशमे दिन राति एक केने अछि रुपैआ कमाएके लेल तऽ हमरा लए की कऽ दै छी अपन घर दुआर बनाबै छै लगानी लगाबै छी सब किछु करै छी हमरा लए ककरा लेल ककरा लेल हैं हमरा जतऽ खुशी भेटत ततै हम जिंदगी बितायब ना। देखा काका, तू कोई भी औरत के तू बांध के नहीं रख सकै छ, बुझलह ना? आब खुशी एकरा में, हम एकरा खुशी हमरे में है, हमरा खुशी एकरे में है, तऽ बस भऽ गेलै। हम जहाँ दुनू आदमी खुश रहै लए चाहै छै ने तहें रहबै, आ जे में खुशी मिलतै से हँ, काज हम ठीके करबै। छै। हँ, जखन तू दुनू आदमी राजी भऽ गेल छी तखन हम की करबै आ एकर जे घरवाला परदेशमे छै से की करतै? बस। लागल रह बौआ, आ एक बात और लागल कहब, रह। ई सब बात केकरो नहि हँ, कहिहा, बस केकरो अपना नहि मोने में कह- रखिहा। ए, केकरो नहि अगर कहबै। गाँव में ककरो कहथिन ना हाँ। तऽ हम कहबै कि जे बुढ़बा हमरा संगे छेड़खानी करै छलै, गेल छली के झाड़ा। बुझतौ? के नहि हैं? बुझतै? ठीक छै, जाइ छै पूरा गाममे कहबै आ फोन कऽ कऽ हँ। तोरा घरवाला के बजबै हँ, छियै। तऽ जाके कहि दहा, कोई दिक्कत घरवाला नहि। के बजबै छियै। तू कहि दहा, कोई एहि दिक्कत गाम नहि। में ई सब नहि चलतौ। करऽ के छ ने तऽ जा बाहर। हँ, तऽ दुनू आदमी चलि जेबै, कह दहा एकरा घरवाला दिल्ली के। कलकत्ता बम्बई बनारस जतऽ जाके छ, एहि गाम के संस्कार के खराब नहि, व्यवस्था के खराब नहि कर। जा, तोरा जकरा कहै के ए कहि दे। चुप! एकटा चोरी आ ऊपर से सीना जोरी। तोरा सन से छोड़ा के जे छै ने पूरा गौआ बान्हि कऽ आ ऊपर से नीचा तक ततारि दिया एकरा आ तोरा दुनू आदमी के। आइ तू जा ना। कहली आब एते गुहा गिंजन भइए गेलै। अरे, अहाँ कथी ला टेंशन लै छी? ना, तऽ जेकरा सुनू। फोन करे के करे दियौ, चाहे अहाँके घरवाला के हमरा फोन करे, चाहे घरवाला- अहाँके सास ससुर के कहे, सुनू ने, हमरा चाहे घर- गांव समाज के कहे, हम अहाँके हमेशा हमेशा के लिए रखै लए तैयार तऽ छी। रखै लए तैयार छी ने, तऽ हमरा घरवला के आबऽ से पहिने आब तऽ बात फैले जेतै, तऽ हमर दुनू आदमी निकलि चलब कतहु। हँ, तऽ चलू चलू, जाहिमे दुनू आदमी के खुशी है, चलू।